भारतक सर्वोच्च संस्था राष्ट्रपति भवन द्वारा मिथिला मैथिलीक दृष्टिकोणसँ एकटा ऐतिहासिक डेग उठाओल गेल अछि। डेग ई जे राष्ट्रपति भवनक आधिकारिक वेबसाइट पर मैथिली भाषाके सेहो स्थान देल गेल अछि। एकरा जँ कनिक आओर व्याख्या कऽ कही तऽ एना कहल जा सकैए जे राष्ट्रपति भवनक आधिकारिक वेबसाइटकेँ आब मैथिलीमे सेहो ब्राउज कयल जा सकैए। मने राष्ट्रपति भवनसँ सम्बन्धित गतिविधि, सूचना, कार्यक्रम सभक जानकारी आ आन आन चीज सब वेबसाइट पर मैथिलीमे सेहो देखल आ पढ़ल जा सकैए। से एहिमे कनियो संदेह नहि जे राष्ट्रपति भवनक ई प्रयास विविध भाषाके सम्मान देब अछि आ तकरा सशक्त बनायब अछि। जनतब हो जे मैथिली भारतीय संविधानक अष्टम अनुसूचीमे शामिल अछि आ अत्यंत प्राचीन भाषा अछि। एकर इतिहास सेहो समृद्ध रहल अछि। से एहनामे राष्ट्रपति भवनक वेबसाइट पर एहि भाषाके स्थान देब निश्चित रूपसँ एकटा महत्वपूर्ण डेग मानल जा रहलैए। एहि सम्बन्धमे मैथिल समाज वा ई कही जे मिथिलाक लोकके कहब छनि जे एहि पहलसँ एक दिस जतऽ भाषाक माथ आओर बेसी ऊँच भेल अछि तऽ ओतहि दोसर दिस एहि डेगसँ नव पीढ़ीक लोकमे मातृभाषाक प्रति गुमान बढ़तनि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाइ। पूरा वीडियो अंत धरि देखबाक लेल धन्यवाद। नमस्कार।